ए सुनै नहि छा कते काल भऽ गेल चाय नहि खदकल कनिया हाँ लाबऽ न चाय खाना ताना खैली आ चाय चलते मोन है एकदम ओते छड़ा घरे में है हाँ अच्छा ठीक है कहि दियौ ना जे घर में रहै छै कि कनि घुमियो फिर लेतै कनि बहरो के हवा लगा लेतै बाप रे बा आइकाल्हि के धिया पुता से निर्लज भऽ जाइए मतार बाप डिरियाइत रहै है आब रहै है छड़ा घर में बैठल माय हम अबै छी कनिका कतऽसँ बिल के अबै छी होली खेल के साथी आबै होली खेल के अबै छै आ मुँह भकुआयल एक बाजी गेले ह पोतम पोत कऽ कैले फेर कतऽ जेबै साथी और आयल है तऽ नहि जियै हाँ तऽ जो साथी संगत में दारू नहीं पी है से कहि दै छी ठीक है ले पीबे हाँ, ओतऽ जो- जाइ छी हाँ जल्दी सही है हे नया बियाह भेल ओ बचि कऽ जइहे की कहै छै किछु नहि फुराइया हमरा काकी हैप्पी होली हैप्पी होली जुग जुग जीबू बेटी की भौजी कहाँ हो घर में है भौजी ये ये भौजी बाहर आया ना कनी आबि जा हाँ बेटी है ये बगल के है ननैद घर खेल हैप्पी होली मुँह उघारू। मुँह उघारू ना मुँह उघारू हल्का उघारू अखन छी तऽ होली खेल लै छी आ कनी दिन के बाद तऽ हमर शादिये भऽ जेतै आइ छी काल्हि नहि छी हाँ तऽ तू अबैत जाइत रहबीही तब ने तोहूँ तऽ नहि अबै छी आइयो भौजी हमरा तऽ केना नहि बजैत रहै छी अहाँ गए अपने मोने केना टर टर बजतै हमर पुतहुआ कोनो पागल बता है चारि दिन आइ अभी बेरिया खन कऽ बैठी तब ने बजतै से एक दिन आयल रहियो ना तऽ गोगतन ने नहि कुछो नहि बजैत तनबै रही। आब नहि तनबै ननैद होतै होतै आ सार लगन है ओकरो लागल है भऽ जेतै तऽ भेटो घाट नहि होत जा घर जा घर। जाइ छी भौजी आब जाइ छी जाइए। मोरी माँ खेल यानी सो कथी कहना नया धाया कनिया ओकरा सिखबऽ पड़िए एक एक कऽ तऽ बेरिया खन कऽ अबही ने कनि कुछो कुछो सिखाइयो देबही आ ओहो तोरा सिखा देतौ कुरुस काँटाके बड़ ज्ञान है हाँ हाँ आब होली बीते गेलौ आब छुट्टी मिला कऽ यौ हाँ, हम सीख लेब तऽ हमरा ससुरा में काम लगतै ना हाँ लगबे करतौ की जा ए अब अखन जाइ छौ मोनिमा है होली खेला जा ए मलपुआ बाकियो है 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 तऽ लाबा दूगो मलपुआ खा लै छी भूख लागल चसगर चसगर भाई I get happy happy Holi ए सुन ना कथी कहै छियै हम माउस खायबू नहि आइ हमरा बेसी अथी छियै ए सारा मालूम है तू ने मांस खाय छे ने पिए छे नहि हम बुझली हम पूरी खा लै छी तो पूरी खा लेना सारा भीतर के दुनिया में वैष्णव बनी छे बा ना पा हाँ केना मारिए मां वो पूछा वाला बात है पैक लेकिन बड़ हार्ड बन गेल हाँ। भाई तोरा सब कमे कमे देलु हँ। तोरा सब बेसी नहि पहुँचतै ताहि दुआरे ने एकरा बात कहिए भैया हाँ अपना सब तो ई पिया खाए में बैठ गेला हैं आ छौरा छेरी से तो उ भौजी सब जरे खेले हौ हाँ सुन अपनो सब खा पी ले हाँ आ तब चल रंग चल का तो ऐसे पिपी हाँ तोर बियाह नहि भेल हौ हाँ पिपी के कनिया नहीं का कनिया है पिपी के कनिया जरा खेल रहा सार के तोर चर्चा फाड़ दो हमर घर भाई जरे होली खेलली त कैला सार के तोर सबके भावो लगतौ एक भाई आई होली दिन सब माफ है आ, चुप। भावो नहीं हेते हैं होली भैया नहीं छी फ्रेंड छी दोस्ती में सब चली दोस्ती नहीं है भावो तारा मान में बाबू जाओ जा बेलगा देबो अभी तो यार बेस्ती हमारा नहीं कर हम चल जाए तब अब पहले पीना पीना पहले होली खेले जाब ना आप पूरा गांव में घूम घूम के खेलबे हाँ, तो बुझला पहले आ रंग अभी रखने रहे जत्ते आदमी रोड दने आता है सारा के सब के लगावे लेकिन पहले पी पी के कनिया जरे रंग खेलबै। हाँ हाँ एकदम एकर कनिया छमक छल्लो हमर कनिया छमक छलो है तो घर वाली के लगा भी अबीर हमरा संगे बियाह नहीं भेलै तऽ हम केकरा लगेबै तोरे घर वाली के नहीं लगेबा ए गोलगप्पा बेसी नहीं करी भऽ गेलै भऽ गेलै जब भी लगेबै तभी ना सुन न कच्छा है पिप्पी के सार के बेसी पिया के ही टल्ली कऽ दै छै बुझले सार बेहोश भऽ के गिर पड़तै किनके में लागि जाइ ने सार के आ तब एकरा कनिया जोरे चल छै रंग खेला एकदम रगरम रगड़ा चला देबै पिप्पी ले ना पैक मार ना मारे छी रुक तू नहीं रुक भाई ए मार ना तू सब पी होली होली है जिया जिया करे जा जिया जिया पिप्पी के ना हाँ तो भाग ले ए, कनिके कनिके ले ना भाग ना ए बे सर लाग तोरा एतबे में मार घड़ा घड़ा मार कुछ न तोरा। अरे ल जाय छै कथी दोस्त यार में ल जाय छै तो मार सार खर्चा पूरा हमर है तोरा पीएम कथी जाय हो। अरे बाप रे बाप दा पीपी के दा। नहीं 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 एक बेर मात्र एक बेर एक बेर यार हो गेल गिरिए नहीं चल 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 तू सब काम सुनते रे सार तनी एक पैक आरो तोहर आ आवले मजा ई सार बेहोश भ के सुतलौ। हे एना कर तू सब एक देखित रह के। हां हम अब चिकरा कने के रंग लगा आ जब ई उठतौ ना तो एक पैक आरो पिया दिए बुझले। जो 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 हम चल अबौ तब तू सब चल। तोरा पैसा हमें देब फिर कोई बात नहीं फेरा फिर जाब हम हूं सार जइहे पहले हम आबद ना दादा जाय के जा कर छी गदैया के कखनी गेले छड़ा कखनी ओते रात भ गेले। हे कनिया कनिया। हां माय सुनो हम जाय छी बड़ी काल छड़ा के बाट तकली घरे में रह बुझलिए। कनिका देखै छियै साँझ पड़ि गेलै की केना है स्थिति गाँव के बुझि अबै छियै रहू एहिठाम। भौजी ए भौजी भौजी ए के हो ए नबकी हम छी आठी भौजी हैप्पी होली रंग खेलै लिए। ए भौजी आ होली में घूंघट हटाओ ना। हमरा कहनी नहीं लगवाला हमर साउस रंग उ नहीं खेलाला केकरो जोरे। ए होलियो में कहूं मना केल किया नहीं हम नहीं लगवाए की है बात फोरम कहां वहां के भौजी आ आ ए होली है हैप्पी होली भौजी। अब हमर बारी छोड़ू ना है बारी हमरा लग के मार गई अब हमर बारी लगबा दा ना। चुपचाप रह अभी तो हम मन से नहीं लगेनी छी तू ए जो हम अब तो वही है 7 बजे टाइम में चले छे भागे से लगबा दा ना। हां भौजी ए कत जाय ए भौजी रे विनोद। हां वो आठी बानी हां पीपी कन्या के खूब एक घंटा से रग रही है रग अरे हां कथी कहली गे कथी कहली तोरा घर वाली के आठी बानी हो एकदम दई हो रगरम रगरा रंग लगबे है। हां चल माई के छोकरा पहले ना छोड़बै। जो घर वाली के बीर लगता है सार के बाबू तू सार जबरदस्ती खेल रहा सार के नहीं छोड़बे जाय छी सार बाजी के सार के मना के छलिए हमर घर वाली के तू नहीं लगबिहे तो यो सार जबरदस्ती गेलै सार के आई जत भेटी तत सार के पाइन देबै। हैप्पी होली हैप्पी होली भौजी। सार के सार सार तो नहीं छोड़बो आ गया मोगी तू का से होली खेला छी हम जबरदस्ती रे रंग तू जबरदस्ती कैला खेलबी बोल। रे दोस्त हां दोसर पैक नहीं ले लिया सारे नहीं छोड़बै खेला मार दोस्त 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 के कल गो वो जा जबरदस्ती लगत ना दोस्त। हां दोस्त देखिए अपना सब संगे पी ले happy Holi happy Holi happy Holi. सार के पत्ता भगै छ आज पत्ता नहीं छोड़बो सार कहि के तोरा मना केले छलियो नहीं खेलेला तो सार नहीं छोड़ो त कपार छोड़ दो रे जाय बे सार नहीं छोड़बै लड़ाई तो नहीं छोड़बै गे माय जे मार देलकै होली है सार कहि के तोरा मना केल छल तैयो तू एली लगल रंग और लोग सब हो और देखो एक मोटी अठी मार के मार देलकै। गे माय जे मार देलकै हां रे भगवान मार देलकै मारली के माय के मारे बेटा बेटा कथी क देलही रे मार देलिए सार के के कपार फोड़ देलकै कैला कैला ना मारलिया। हमरा घर वाली के सार जबरदस्ती हमके राख लगता है सार हमरा घर वाली के गाल में ना के रंग लगवा चले पूरा पजियौले चले तो सार के छोड़ देब। रे गानी वाला रे की क देलही रे तुम्हारे सार के हमको लगा के दैया गए गांव की कहू मर जाए। हॉस्पिटल ला दियो ना। रे रे उठा रे रे गोलगप्पा ए बुढ़िया रे गोलगप्पा छे रे रे बेटा रे बेटा हॉस्पिटल ना जाई रे रे होली के दिन में सार हमरा घर वाली के रंग लगता छोड़ देब जब हुआ रे रे जे ढवा लग छोड़ देबी कौन है वाला कौन वाला तोरा लाख लाख मना के लिए दारू नहीं पिए। एगो ओ बरहन झटा भाबुओ के लगवा एलै या आ तो मारबे के लिए कइला। ओकरा माना के न छुरे तोरा। सरधुआ मर जतऽ तऽ जिंदगी भर जेल में जमा दे टोटी वाला। आय कते कपार फूटि गेलै गै दैया गै के ओकर घर के ए बलिया समझा के रख। वो अब घर में तो रंग नहीं लगवेला। सारे भी करा करे। समझा के है? तोरा तो जा घर जा चढ़बा के तो घर जाता। तो केहन भऽ गेलै ओहि दुआरे बियाह करा देलियै। सब कहल के गमुआ घरुआ सब खराब आदमी है, जब आरो बिगड़ल बेटा है ओकरा बियाह करा दियो सुधरि जतै। ई टोटी वाला तऽ बिगड़ि गेल। तोरा वही दिना कर रे बुढ़िया मियां नहीं कर। अरे तो ऊपर झापर लोग मारे है कि कपार फोड़ दै है। तू कहली तू बियाह कर तू सुधर जेबी। तऽ तू सुधरि गेलै। ताहि दुआरे हम नहीं चाहै छी बियाह। सरसुआ मुंह में झाड़ू हम ठूसि देबो। चार घर जो नहाओ जो जो घर जो नहावे तो चार लगता है। कते ढौआ लगतै नहीं लगतै हमरा। आँय नहावे तो चार लगता है। तऽ घर में सुत रहना हाँ, ते- पानी वाला सुत रहना। जाइ छी। टेंशन हमरा टेंशन एतना कपार छले लटकि गेल। गतिया के होली बेर होली हमर रहि गेल। रे बौआ रौ की करू फैसने जाय गै दैया।